नमस्कार। आइ हमसब छठ महापर्व पर बात करब, खासकर मिथिला आ बिहारक संदर्भ में। हाँ, बिल्कुल। हमसब किछु स्रोत देखने छियै आ ओहिसँ जे मुख्य बात सब छै ओकरा समझबाक प्रयास करब, माने एकर मूल तत्व, परंपरा। आ एकर महत्व की छै? एकदम। आ देखू, स्रोत सब पढ़ला से एकटा बात तऽ साफ छै जे छठ खाली पूजा नहीं छै। नहीं नहीं। ई पूरा एकटा कहो जे सांस्कृतिक अनुभव छै, खास क कार्तिक में जखन ओ छठ गीत गुंजे लगैत छै। हाँ, चारू कात और माहौल तऽ अद्भुत होइ छै। एकदम। अच्छा, तऽ आओ एकर उत्पत्ति पर थोड़ा बात करी। स्रोत सब की कहैत छै, कते से शुरू भेली? देखू, एकर जड़ तऽ हाँ कईटा बात कहल जाइत छै। सबस पहिले तऽ सूर्योपासना से एकर सीधा संबंध छै। सूर्य पूजा। हाँ, किछु लोक एकरा रामायण से जोड़ैत छथि, कहैत छथि जे सीताजी, मिथिलाक बेटी, ओहो सूर्य पूजा केने रहथिन। अच्छा, इहो एकटा पक्ष छै। फेर महाभारत का प्रसंग सेहो आबैत छै, सूर्य पुत्र कर्ण। कर्ण केर अर्घ्य देबाक बात। हाँ बिल्कुल, ओहो सूर्य के प्रति अपन कृतज्ञता देखबैत छला। हाँ, एकटा बात हम पढ़ने छलहुँ जे ऋग्वेद से सेहो संबंध देखाइत छै, सूर्य आ उषा, भोरक देवी। हाँ हाँ, ई संभावना सेहो स्रोत में आबै छै। तऽ बुझू जे ई कईटा प्राचीन धारा सब मिल कऽ एकटा रूप ले लेलक छै जे आइ हम देखै छै। सही। आ मिथिला में एकर महत्व एह मतलब कुछ खास छै? बिल्कुल खास छै। देखू न, मिथिलाक जे जीवन छै, नदी, पोखर, गाछ बिरिछ, प्रकृति से जुड़ल। एकदम। आ छठ पर्व तऽ एकरा से और गहरे से जुड़ल छै। स्रोत में साफ छै जे छठ में घाट सब कतेक पवित्र भऽ जाइत छै, देवालय जकाँ। आ ओते एकर भाव, पवित्रता, संयम। हाँ, ओहे मूल भाव छै, पवित्रता, संयम आ प्रकृति से लगाव। अच्छा, ई पर्व तऽ साल में दू बार आबै छै ना, चैत में आ कार्तिक में? हाँ, चैती छठ आ कार्तिकी छठ। मुदा स्रोत सब सेहो मानैत अछि जे कार्तिक मास वाला छठ जे छै, दीपावली के बाद, ओ ओहिमे बेसी धूम रहै छै। हाँ, ओ बेसी भव्य होइ छै आ ओकर ओ 4 दिनक क्रम ओ बहुत महत्वपूर्ण छै। हाँ, ओहि पर बात करी। पहिल दिन नहाय खाय। हाँ, कार्तिक शुक्ल चतुर्थी के नहाय खाय, मने शुद्ध भऽ कऽ, स्नान कऽ कऽ, साफ सफाई कऽ के। फिर सात्विक भोजन, जेना अरवा चावल, कद्दू, चना दाल, लहसुन प्याज बिना। शुद्धताक प्रतीक। एकदम नव शुरुआत जकाँ। आ ओहि दिन से गीत सब सेहो शुरू भऽ जाइत छै, कांचे ही बांस के बहंगिया। हाँ, वो धुन तऽ कान में गूंजे लगै छै। फिर दोसर दिन पंचमी के खरना। खरना, एहि में की होइ छै? एहे में दिन भर उपवास रहै छै, फिर साँझ में प्रसाद बनै छै, गुड़ वाला खीर, रोटी, केरा। ओ खीर के स्वाद तऽ। ओ प्रसाद ग्रहण केलाक बाद शुरू होइत छै असली उपवास, लगभग 36 घंटाक निर्जला व्रत। बाप रे, 36 घंटा! हाँ, आ स्रोत में कहल गेल छै जे खरनाक साँझ कतेक माने भावुक क्षण होइत छै, लोक भेटैत छथि, एक दूसरा से मिलैत छथि। सामुदायिक भाव। बिल्कुल। तेसर दिन षष्ठी के साँझ में अर्घ्य, अस्ताचलगामी सूर्य के। डुबैत सूर्य के। हाँ, ओकरा धन्यवाद देबाक लेल। आ ओहि समय घाट कर दृश्य, ओह, स्रोत में जे वर्णन छै, हजारों दिया। केराक पत्ता पर सजल प्रसाद, फल फूल, ठेकुआ, भुसुआ। ठेकुआ, उ तऽ छठ खास प्रसाद छै, गहुम आ गुड़ से बनल। हाँ, सूर्यदेव के चढ़ैत छै। ई संपन्नताक प्रतीक सेहो मानल जाइत अछि। अविस्मरणीय दृश्य। और ओही दृश्य में एकटा और चीज देखाइत छै, सामूहिकता। सही बात। स्रोत सब सेहो ई कहत अछि जे घाट पर कोनो भेदभाव नहि, अमीर गरीब, ऊंच नीच, सब एक संग। सामाजिक एकताक पर्व। एकदम। खाली धर्म नहीं, समाज के जोड़बाक उत्सव सेहो थिक। बहुत नीक। आ अंतिम दिन, चौथ दिन, सप्तमी के? ओ भोर में सूर्योदयक समय उगैत सूर्य के अर्घ्य। नव आशा, नव जीवन प्रतीक। हाँ, एकरा बाद व्रत खोलल जाइत छै, प्रसाद बटे छै, घर घर मंगल गीत। एकटा उत्सव कर माहौल। पूरा उत्सव। अच्छा, मिथिलाक किछु खास परंपरा पर ध्यान देल जायता। हाँ, जेना स्रोत में कहल गेल छै, माटिक सूप आ दोरा कर प्रयोग। हाँ, बांस आ माटी से बनल, कोनो धातु वा प्लास्टिक ने। ई की देखबैत अछि? प्रकृति से जुड़ाव, सादगी। एकदम। आ फेर ओ छठ गीत, मैथिली गीत। जे पीढ़ी दर पीढ़ी चलैत आबि रहल छै, माय से बेटी, सास से पुतोह। मौखिक परंपरा, ई तऽ मिथिलाक धरोहर थिक। तऽ कुल मिला कऽ हमसभ ई देखलहुँ जे छठ खाली धार्मिक कर्मकांड नहि छै। नहि नहि, ओहिसँ बहुत आगू छै। एकरा में पर्यावरण के संदेश छिपल छै। लोक नदी पोखरि साफ करैत छथि। स्वास्थ्यक अनुशासन सेहो छै, शुद्ध भोजन, संयम, उपवास। ई प्राचीन परंपरा गहर आस्था, कठोर अनुशासन आ सामुदायिक एकता का गजब क मिश्रण छै। मिथिला में तऽ ई एकदम जीवंत छै। तऽ कहि सकैत छी जे छठ मिथिलाक आत्मा में बसेल छै। संस्कृति, समाज, प्रकृति सब एहि में समाहित छै। सही। आ अंत में जेना स्रोत सबसँ बुझना जाइत छै, एकटा प्रश्न पाठक लेल सोचबाक लेल छोड़ि सकैत छी। हाँ, बिल्कुल। जे छठ पर्वमे जनुशासन छै, जे सामूहिकता छै, जे प्रकृति प्रति सम्मान छै, ओही सिद्धांत सबहक आज क जीवनमे, माने पर्वक धार्मिक संदर्भसँ बाहर सेहो, की कोनो महत्व छै? बहुत महत्वपूर्ण प्रश्न। एहि पर विचार कयल जेबाक चाही। निश्चित रूपसँ।